सुन न, हम जाइ छी ऑफिस की। ऑफिस जाइ छियै? हाँ। जाउ। केना जेतै हम कहू तऽ? बहुत नीक लागै छै। बहुत नीक लागै छै ने? हँ तऽ एकदम बढ़िया, एते सुंदर लागै छै कि दोसर छोरी न पटा ले, अहाँके देखैत रहब नहि जायब। बाप रे, अहाँके छोड़ के हम दोसर छोरी के पढ़ेबे ना करी। हँ। सुन न। हँ। जाइ छी की? ठीक छै, जाउ, बढ़िया से जायब, दोसर छोरी के नहि पटायब। हेती नहि पढ़ेबै। ठीक है, जाउ। जाइ छी की? जाउ, बाय बाय। बाय। हेलो, हाँ हाँ, हम आ रहे हैं, आ रहे हैं, थोड़े देर के बाद आ जाएंगे। हाँ हाँ, निकल गए घर से। ठीक है, ठीक है, हम आ जाएंगे। ठीक है, रखिए। हाँ, ठीक है, ठीक है। कनिया, हे ई लो सब्जी। हमरा कपार पे राखि दियौ ने, सब्जी लै छियै। दोसर जगह नहि मिले अहाँके रखै लए सब्जी? काम की करतै? हम करबै काम घरके सब। हम जाइ छी किट्टी पार्टीमे, जल्दी जल्दी काम करू ने, टेबल तेबल सफा कर दू जल्दी। अच्छा, ठीक छै, हम कऽ दै छी। जल्दी करू सफा, बेसी टाइम नहि लगाउ, जल्दी करू, हम पार्टीमे जाइके है। जल्दी जल्दी कीजिए काम। काम हमेशा नाटक करते रहते हैं, खाली कुर्ता धोती पिन्ह कऽ घूमै लग रहा है। और कोनो काम देखल छै एकरा? हमेशा ओहिने करैत रहै छै। दिन भरि ई बुढ़वा काम करे के नाम नहि लैत रहै छै, भरि दिन घूमल रहै छै। केना के पानी पटेना छै, पूरा खलखिचार कर देने छै। कते देर से यहाँ आदमी कथी पटेलियै या? आब केना पटेबै ने? आब केना? अपना हिसाबे तऽ बड़ नीक पटबै छी। जियत रहबै ने, जाबे मरबै ताबे खाली काज करऽ पड़त, बुझलियै ने? जाओ, जल्दी जल्दी पटाओ। बर्तन के धोते? छोड़ दियौ सब, बर्तन धो जल्दी। सुनबे ने करै छै जेना एक बेर में केहन छै ने, दिमाग चाटि लै छै हमर। तभी जैसे बोल दिया आपको बर्तन सफा करने के लिए, सुन नहीं रहे। आज इतना देर से टॉयलेट सफा कर देना है। दया धर्म कहने छलियै। दया धर्म कथी ला होते छै? हमरा दया धर्म से कथी काज करबै? करबबै छै, लैट्रिन साफ करबबै छै, कपड़ा धोबै छै। सब भगवान काम करऽ पड़तै। खाइ छियै कथी ला? खाइ छियै तऽ काम नहि करबै? कोइ नहि रहबै, खेबै तऽ खाइ छियै तऽ काम करे पड़तै। जल्दी जल्दी कर टॉयलेट सफाइ हो, कर, सफा करू। है लियो कोदारि, खैनी लगाबै लए फुर्सत रहैया, काम करे फुर्सत नहि रहैया। खैनी में जंगल झाड़ लगल छै, कथी हेतै? शाम ताम होतै ने, गेस्ट आबै वाला छै 3टा 4टा। जल्दी जल्दी सफा कर दियौ, हम आबै छी तऽ किट्टी पार्टी से घूम के रहब। ठीक छै, जाउ। ठीक छै। कते मसुआ के बजै छै, अखन खेलकै एक थारी भात तैयो मसुआ के बजै छै। एना हरदम अनाप शनाप नहि बाजू, हम हुनकर ससुर छियै। हुनकर ससुर के बेटा नहि कथी छियै। करबनि अहाँके? कपार पर बैठायब हम। जाउ तऽ पार्टी से आउ, साफ कऽ दियौ। हम जाइ छी किट्टी पार्टी, जल्दी सफा भए जाना चाहिए। हम जाओ तब पूरा सफा होना चाहिए। ले जल्दी जाओ, को खन दिन फेंको ना। बाबू हो, कन्या कतऽ गेलियै? अब तू ही काम करी छै का लागी? की कहब, जे घरमे मौगिया देवान हुए ततऽ एहने एहने बात होइ छै। भगवान करिए तोरा बूढ़मे एहन अलच खापड़ पुतोह नहि हेतौ। बोले की? अरे की कहब, जहन तू नहि रहै छह तऽ ई तऽ बेटो से बेटा हमरा बना दै छै। रे बुढ़ा, ई काज कर, एना खैया, ओना खैया, एना रहैया, तब तऽ बात हमरा कहैया। एहन पुतोह दोसर हम भगवान से कहै छियै जे हमरा भगवान काम करेला चलते फिरते ककरो उठा लेथु। हमरा वृद्ध ककरो नहि बना, ना। वृद्ध ककरो नहि बना। चल, छोड़ दई, ऐठी से ना करिया, कबो कर तो ना करिया काम। नमस्कार, एकटा सूचना दै छी। ई कहानीसँ अहाँ सब ई बुझब कि जे हम केली से केली, लेकिन अहाँ सब एहन नहि करब। आओर मतलब ससुर एकटा अपन पिता समान होइ छै, जे अहाँ सब ओकरा जेना अपन पिताके दर्जा देने छियै, तहिना अपन ससुरोके दर्जा देल करू। आ वृद्धावस्थामे एहन गंजन अहाँ सब कोइ नहि करब आ नहि करऽ देब केकरो। आशा यऽ कि अहाँ सबके ई वीडियो नीक लागल हैत, तऽ एहि वीडियोके लाइक, कमेंट आओर सब्सक्राइब जरूर करब। आ इहोसँ नीक नीक वीडियो देखैके लागि ई चैनलके सब्सक्राइब करै लए नहि भूलब अहाँ सब। धन्यवाद।